ए आबै छै कनि एतऽ पैसा ले लिए कहले रे राम खेलन मास मामा ले राख तऽ फोन तू मामा। हँ। की कहना रहियै रातिमे? कते पैसा लेबै तू? कहलियै ने 5000 रुपया दिह, जरूरी छै। जो ने अंगनामे मामी हेतौ, कहि दै छियै हम। नहि नहि, तू अपने, हम नहि जेबै अंगना, तऽ तोहे जे देब ओकर मुँह धोआ कहै दे। ए लोगी वाली, लोगी वाली, ए उठऽ ने, मुँह धो ने, उठऽ ने, जा ने। रह ने कनि, कुरा कर ने दे। टॉयलेट से एलियै, बैठल छी। लगिए मे गेल रहियै झड़ा फिरै। ए आने आओ, देख दे। हाँ। एना आना। हाँ, जेना गाय माल के रोकै छै। हाँ, अथी ओ राखि ने दियौ। आबै छियै, एतै छियै, आबै छियै, रह ने। एतै आबै। पैसा दिअ कहने रहियै। कथी कहै छियै? ई छोड़ा अजमूल आयल छै, एकरा 5000 टका दए दियौ तऽ ओहि कोर्टमे हेतै। ठीक छै, लए कऽ आबै छी। आ बोलो से हमरा छोटका काम सबमे उठबैत रहै छी। भए गेलै, आब हमर जैतियै कहै लए। आ तू अपना से मामी से नहि बजि सकै छी, लाज होइ छै तोरा? नहि बज केहनो ए बूढ़ भेल जाइ छी आ तोरा दुनिया के लाज लटकल छौ। दियौ ने निकालि कऽ, हाथ लगल छै, नहि देखै छियै? 2000 यौ। देखी तऽ, नीकसँ देखियौ ने। 5000 टका लग रहै तऽ 2000 केना के रहै? काल्हि ई कहलकै तऽ हम 5000 टका लाबि कऽ राखलियै। ओ तऽ भरि रातिमे की भेलै, बैंक गिन लेलकै। नहि यौ, 2000 यौ। हेलो। हेतै ई भला। देखक दे, हेलो। नीकसँ देखियौ ने, कोनो काम ई कत कहाँ छै? अरे तो 3000, नीकसँ देखियौ तऽ ओहिमे। देखै छियै ने, 2000 यौ। पैसा राखि लेलियै छै? नहि, हम नहि राखलहुँ पैसा। यहाँके काम पड़ैए तऽ यहाँके हम घरवला छी, हमरा कहू ने यहाँ जे ककरो पैसा गछि लेना छियै दैके, एहिमे से ई चोरा नुकी कतहु अपने धर्म अपने चोरी करै छियै। हम नहि निकाललहुँ पैसा, अंजलि के तऽ देखलहुँ की पैसा भेलै? निकालै ककरो। अंजलि के ओहि घर जाइत देखने रहू। चलू तऽ अङ्गना, नहि धोबै हम मुँह का। मामा। हँ, रह न रे। एना सुना ने तऽ, हम आबै छियै एकटा चौक पर से। की भेलौ? हम आबै छियै। पैसा तोरा जोगरक लाभ न रही। अङ्गनामे भए गेलै घसला, पैसा ओहिमे से निकलि गेलै। 2000 टका छै, हम तोरा दै छियौ ने, तू या एक बेर। समस्या बहुते छै मामा। या ने, तोहर समस्या हम कहने छियौ ने, दे देबो। जा जा। अरे तोरा जोगरक लाभ न रहियै तब ने कहलियौ जो मामी के मांगिए देतो पैसा। हेतै ले। या ले, तू हम तोहर आबै काम छियौ। कए ले। हेतै। केना छै पैसा? दिमाग नहि खराब करू, हम जतने कहै छी ततने करू। पैसा एहिठिना सब बिलाय से चोर नहि आयल छै। चोर अहाँके एतै तऽ विश्वास नहि है तऽ हमरा राखै लए कथी लए पैसा दै छी? हम लेने ने छी चोर पैसा। एतै तऽ सबटा लए जेतै, ओहिमे से 3 हजार ई लए लेतै या दूटा छोड़ि देतै। हम तऽ कहलहुँ ने, हमही चोर छियै, हम नहि लेने छी पैसा। अहाँके कहै छी ने, हम नहि लेने छी। नहि विश्वास है तऽ कथी लए राखै लए दै छियै? अरे तऽ हमर घर वाली छै यहाँ के, तऽ यहाँ के देलू कपड़ा राखै लए। एहिमे से की भेलै नहि भेलै से यहाँ ने जिम्मेवारी लेबै। घर हम अंजलि छोड़ू के दिगर जाइत दुनिया के देखने बात। रहू। ए केकर? अंजलि के घर जाइत देखने कथी रहू। हमर नाम लै छियै? अपना कमाबै तऽ हमर नाम लगबै छियै। हम नहि लाम छै पैसा तैसा। की की कहलकै? तऽ हमही चोर छियै तऽ लेबै ने। हमरा आइसँ नहि दाब राखै लए, हम जाइ छियै ओतऽसँ, हम पैसा तैसा नहि राखब। से बात नहि चलते, पहिले पैसा लाउ। एठना पैसा कमा कमा के लाबि कऽ दै छियै ने तऽ घरमे ये बेसी फुरैया ने। मरन बन बन गेलै है कमबैत कमबैत कहै ओतऽ छी हमरा नहि दे राखै लए, तऽ हमरा पैसा राखै लए दै छियै, हम राखै छियै। हम पैसा के नाम चोर छी, हमरा इल्जाम लगबै नहि छियै? बड़ी भला आदमी छै। हमर चट से पैसा राखै जमीन में से निकाल लै छै या आँखि में लोड ढारऽ लगै छी। हैं, पैसा निकाल ने। ओ करनै फैदना नहि चलतो हमरा लग। हम नहि राखने छी पैसा, कहै छी कोन ने। पैसा हरेलो? एक एक टका, एक एक टका कमबै में। कोन पैसा हरेलो रे? हरेलै नहि। कथी के डमा डिगरी छै अंगना में? 5000 टका काल्हि लाबलियै एगोड़ा से, अजमूल नहि छै भाई ओ छोड़ा। हाँ, तोरे भैग ना? हाँ, तऽ ओ कहलकै जे मामा गो, पैसा के काम छै, एगोड़े के टाइम देने छियै, से 5000 टका हमरा दिअ। कहलियै भोरमे आबियै लए जइयै। अखनी एलै मांगला, एकरा कहलियै पैसा लऽ, तऽ हैया ई 2000 टका निकालि कऽ दै छै। एहिमे से 3000 की भेलै? एकटा बात कहत, ओतऽ से बिलाइत से गेल रहै डकैत, हमरो कते पैसा राखल छै, गोहाली में सुतै छै से छुपबे न करै छै। दै ने जवाब। घर में सब पैसा चोरी होइ छै। लेकिन पापा, हम ना के चोर लागै छी? हम पैसा हम चोरा के रखबै? तऽ चोरे यदि अबितियै तऽ 2000 छोड़ि देतियै आ 3000 लए लेतियै। बार बार सब कोई हमरे इल्जाम लगबै छै। हम पैसा कथी करबै चोरा के? नहि तऽ इएह ले ने, तू ही खर्चा एहिसँ पहिले फेर 500 टका निकलल रहै जेबीमे से। हम नहि बजै छियै, कहै छै घरवाली छै कोनो काम पड़ल हेतै लेना हेतै कथी साला भेलै? 3-3 हजार देखबो से कथी अंगना भेलै घर रे? सुन आबै नहि हम ककरो नहि देखलिए। कथी तू छोड़ी के ना ले छल, छोड़ी के ना ले छल कहना ओकरे देखने रहियै ओहि घर जा तब हम कहलिए। ई कोनो बात भेलै रे? ओकर घर घर जते उन्नीस रे के। घर जते तू छोड़ी छै पैसा चोरबै वाला। रौ, ओ हमर घर बेटी बाहर के नहि एकटा जाय। घर ने ककरो उठबै छै रे। तोरा घर तऽ में जा जा मन होइ छौ। बेटी के चोरनी कहि देलकौ। चोरनी नहि कहलकौ गे। भेलै ने भाई हिसाब से चोरनी ने भेलै तऽ की भेलै? घर जाय दए कहलकै। ओकर घर नहि छै, ओ नहि जा सकै छै ओहि घर। घर तऽ चोरनी, साइटा ने छै रे। चोरनी। हमहूँ जेबै घर तऽ की कहतौ ओहिमे से पैसे लए लेलकै। साला बीचे खुंडी कपार के कए देबो दू खोपा अकर कए भए देबो। गेल लोय बीच में, ओ एकरे नहि दए देलको निकालि के रे, की केलको? कोनो ठीक नहि छै। पैसा देना हेतै, कोनो ठीक गए घर गेलै पैसा पैसा ना लेली। पैसा यहाँ लेना फेर करे छै ककरा मारबो कोन चीज देबो तू के लेबरा घर पैसा लेला? ना बिहार अरे लेलही तऽ कह न। हम ना ले बिहार में तो ओ पैसा छोड़ी नहीं लेना है तेरे कहियो पैसा ओकर लेबही? लक्षण नहीं छै बहन। नहीं लेना हेतै ई पैसा नहीं लेना पास हम ले एक टका पूंजी तो देना रहियै हम 100 टका आ अगला। तऽ हमहूँ दैत रहै छियै। ओकरा कोन काम पड़तै अते पैसा के? तऽ हम की करलियै पैसा चोरा के? हम कतऽ जाइ छी जे हम पैसा चोरा के लए जेबै? अरे 10 टका होइ छै या 100 होइ छै कि 5 2000 रे कि 3000? 3000 गे रह देतै घर में अंगना नहीं रहतै। मकर भी आए रहे तो पैसा देना हेतै। चेक केलकै तब नकली पैसा के पता लगलै। काल्हि हम बाजार गेलियै तऽ आयल रहै ओ भए गेल रहै। आयल रहै तऽ हम की करबै? हम अपन धन दौलत हम अपन भाइये के दए देबै। कोनो ठीक न छौ तोरा। अहाँके घर पर बिगाड़ विश्वासे देली। नहि यऽ माँ तऽ मुँह केना में नहि सार तोरा मुँह लगल छोड़ू उठबे ना तऽ देबो ने झापड़। हमरे खाली कहै छियै, मुँह हमही खैरे ने बहुते झाड़ि देलियौ चोर ने। छियै, हमही लबर पैसा लबर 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 करना पड़ै छै अंगना में। रे हैं? ओकरा भाय के फोन कर बोला। और भाय खर खा बकरी खा या चा। अरे 3-3 हजार टका हरेतै भाय के ओकरा फोन करे ना चोर के छै साबित करना तऽ बुझले घर में गिरगिटिया घासा भनसा बन भाय के तो से बात बुझली। तोरे के खाले पर ए मुँह ताकै छी मुँह। तब देखलियै बैग लए के और चलि हम गेल चीर रही। के नहि सुखै लए धए देलियै ने तब कहने रहियै तू चोरनी बरौलनी सब रहतन घर कट्टी सब रहतन सबटा पैसा दे आबै जे नहि राखऽ। आब तऽ हम जखनी ओकर भाय बाप एतै हमरा डेढ़िया पर से नहि घुसकबै दुआरि पर से बैठल रहबै बुझि गेलियै भाँज हम। साला कहो कोन जवाब देबै छोड़ा के? कते आशा लगेना हेतै? हाँ? एको रत्ती विचार नाम के चीज नहि छै। मान ले कतौ से लाबलियै टका देलियै घरवाली समेट के राख चट सिना ये में से ओहर दोहर ओहर दोहर। हमरा किया ने दै छी राखै लए? हैं? माइयो चोरनी होइ छै। आब तऽ ओकर भाय बाप तऽ हम डेढ़िया पर से नहि घुसकबै जा विदाइ नहि हेतै तऽ आब अंगना नहि छोड़बै हम। कथी छियै? पैसा तऽ हमिये चोरा लिए 3000 टका हम लेलियै ओते सामान सब भर के भौजी के अथी लगबै छै। हम तऽ आब भए गेलै हमरा तऽ से पूछ ले आब हम जाइए। भैया भैया सब कोइ कहै छै हमरे दए तू आयल रही कह तऽ हम तोरा पैसा चोरा के देलियौ। कहै छै सब एतै पैसा ओकरे चोरा के दी तोहर भाय आयल रहो। इएह ने कहै छै हम नहि, इएह ने हम नहि चुप हेबो। सबके इल्जाम लगै छै घरवला नहि विश्वास करलकै तऽ दोसर दुनियामे के विश्वास करतै? नहि हम नहि चुप रहबो। इएह ने घरवला हमरा दिल टूटि गेलौ 1 2 3 हम एतऽ नहि रहबो। कहै छौ ने भैया हम नहि रहबो। इएह तऽ नहि हम से नहि बुझबो। इएह तकलियै हमर ननैद पैसा चोरा लेलकै सब हमरे नाम लगबै छै। कहै छै तोरा चोरेल सब घरवला तब कहि देलकौ हम 1 2 3 हम एतऽ नहि रहबो। कहै छौ तोरा इएह तऽ नहि आबै छै। पैसा घर से 3-3 हजार टका लए लेलकै। आखिर में घरवाली तऽ हमरे छलै, ओ लेतियै तऽ जरूर कहितियै। आब केकरा आब my हमरे बाप हमरे बहिन हमरे घरवाली हमरे कि थर्ड परसेंट कोइ गेलै घर लए लेलकै। आ न तऽ हमरा विश्वास है अंगने के कोई सबक जरूर लेलकै। एकटा काम करै छी आइ जाइ छी अंगनामे हले कए कऽ पैसा गिन कऽ पहिले राखऽ दे तऽ कते छै।